अरे टिकबा जब जब मंगलियो रे जटबा टिकबा किया न अनले रे मोरी बाली उमरिया रे जटबा टिकबा बिन तरसाले रे मोरी बाली उमरिया रे जटबा टिकबा बिन तरसाले रे। गेदाय गेदाय धाय धाय के हम खेत में ई काटि लै छी। देखो तऽ बुढ़बा जाउ बुनने है क्या चुनाल बुढ़बा हुनकर खेती है क्या आ देखते हमरा काटै तऽ गे माय गे माय 10 रंग के बात कहते 10 रंग के मालो जाल पोसनाइ बड कठिन बड़ कठिन मालो जाल पोसनाइ कहता। आय भुस्सा सटि गेल हमर कुट्टी कटने रहू से कुट्टी सटि गेल की खियाए माल के हम की खियाओ। आय आ जब नहीं देबै खाए पिए ला तऽ दूधो नहीं होते आ दूध जे नहीं होते तऽ 2 रुपया के आमदनी नहीं होते आ 2 रुपया के आमदनी नहीं होते तऽ फेर घर कोना चलते। ताहि दुआरे मालो जाल पोसनाइ बड कठिन। कहलियै ग भोरे के समय छै अखनी कोइ नहीं एम्हर एतै धाय धाय काटि लै छै 5 मुट्ठी आ चलि जेबै कहुना कहुना कऽ कुट्टी काटि कऽ खिया देबै माल जाल के ताकि दूध एक बेर दुहि लेब। काहे डरो लगा कि हमर से बुढ़वा चलि नहीं अबै। आ एक तऽ ओनाहिते ठंडी के महीना कोनो काम करे के मन नहीं करे है लेकिन की करू माल जाल के छोड़ दी ओहने की करू सबटा करऽ पड़े है अपने अकेले। के दैया के दैया बाप रे बाप ठंडी में भाई के झाड़ू बड़ लागै छै तते ठंडी में धारा लागैया से खुज खुज हगनाइए होइ छै ठंडी में। आब भऽ गेल आब कनि पंचू कऽ लै छी आब जाइ छी आब। बाप रे बाप एते ठंडी लागै छै से नहि कहि। अते बहुते भऽ गेलै। एक काम करै छी आब हम ज्यादा के लोभ जे करब तऽ कहीं पकड़ा नहि जाए ऐसा नीक कि चलि जाइ छी। लेकिन एगो बात अगर ई छिट्टा लऽ कऽ कहूँ जेबै हम ई जौ काटि कऽ आब चुनालाल बुढ़बा कहूँ हमरा रास्तामे देख लेतै तऽ गे दैया के दैया गरिएतै तऽ अलग लेकिन दंड हमरा लेतै। केना कऽ लऽ जाउ केना कऽ लऽ जाउ केना कऽ लऽ जाउ कोनो दिमाग लगा। हाँ, या, मैन्युफैक्चर के बेटा झुनालाल बा। हाँ ई क्रिमिनल के बेटा है के एक काम करै छी एकरे से छिट्टा कहै छी हमरा घर पहुंचा दिअ। ई जे पहुंचा देत एकरा कोई देखबो करतै तऽ क्रिमिनल के बेटा है झेल लेतै। ई मैन्युफैक्चर के बेटा झुनालाल यौ हेयो झुनालाल कनि एते आना। की भेल भौजी? आ, कइमी। की होइया भौजी? यौ, हाँ। यौ, पेट में बच्चा लात मारे है। पेट में बच्चा लात मारे है? हाँ, हमरा पेट में बउआ है से लात मारे है। ओ। ओ की कहै है पता या? हाँ। कि ई छिट्टा तू नहीं उठा, कौन नहीं उठबै छै छिट्टा तो? छिट्टा के या नहीं उठबै ले? हाँ, तो यौ बुआ यौ, हाँ। एगो काम कर दे आब। की कहू ने? कनी ई छिट्टा हमरा घर पहुंचा देब। हो, पहुंचा देबो। पहुंचा देबै? हाँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, ई छिट्टा कनी हमरा घर पहुंचा दिया। लिया ये बुआ, लिया लिया लिया। हाँ, पहुंचा दिया हमरा घरे। हमरा, आ एकटा बात। हाँ। और रास्ता में अगर कोई मिले आ पूछती छिट्टा के कर है त हमर नाम नहीं कहो। हे, तो हमरा तो नहीं आती। किया? किया अहाँ बुते नहीं होत? छिट्टा अहाँ के ये, त हे के नाम कहबै? नहीं, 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 हमर नाम एहि दुआरे नहीं कहबै बौआ, हाँ। किया कि हम कनिया मनिया छी, हमर नाम जे केकरो लग कहबै त बदनामी वाला बात छै ना। आय? ई सब बात छोड़ू, खेत अहे के या ने? हाँ, गेदैया, गेदैया, केना कहिए कि खेत चुनल बा बुढ़बा के है क्या? आय, हाय, की कहिए हम? हाँ, खेत तो हमरे छै, हमर दादा के है, हमर नाना के है, हमर बाप के है, सबके खेती छै। एते पुराना सबके? हाँ, खेती बहुते पुराने, खेती आइ थोड़े जन्म लैया। आय? ठीक छै तब, छिटा छी। लिया, छिटा लिया, कनी घर पहुंचा दिए। किया? पहुंचा। ये केहन बात अहाँ करै छी? बा। जुआन छी तें ने करै छी। दूर जाउ अहाँ, जा। भेलै, भेलै, एगो छिटा पहुंचाबै में कतऽ करै छी, जाउ ना। एकर रे झप्पा, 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 कमर करे लचल, लचल, लचल। हे, फिलहाल अहाँ अपन कमर नहि लचकाउ, आगे आगे चलू। हाँ, कतौ कोई पकड़ लिए, हाँ। छिट्टा के उठा के साइड में राखि देब प्यार से। की? साइड में राखि देब? हाँ। ठीक छै, अहाँ के हम घर तक पहुंचा दै छी। हाँ, जाउ, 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 जाउ। बाल कर झप्पा रे झप्पा, डाँड कर ले लचल, लचल, लचल। बौआ, डेग बढ़ा के चलू ना ये। डेग बढ़ा के चलू डाँड ना। कर ले लचल, लचल। हाँ, हाँ, डेग बढ़ा के आगे आगे चलू ना। माल जाल के चक्कर में फंस जाइ छी आ खेती नहीं जा पाबै छी। 5 कट्ठा में जौ बाउग केने छी, माल जाल ला घास बाउग केने छी आ से घसमैनी सब नहीं जाइ छियै से काटि के चोरा चोरा के लऽ के चलि जाइ है। आँय, चलि जाइ है। खो सानी लगा देलियौ आ तू खो, हम कनी देखने आबै छियौ। घास काटि ले जाइ जाइ है घसमैनी सब, खाली पकड़ा गेलै तकर बाद ओकरा से हम ओल चुका लेबै हम। आँय, मारत मारत गोलरी आइ छोड़ा देबै हम, तो खाली पकड़ा जाए। रे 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 काटि के लऽ जाइ छी रे? ई छै भौजी के खेत से। दैया के दैया, ई बुढ़वा कतऽ से आबि गेलै? हिजराल बुआ कहीं हमर नाम नहीं कहि दे के माय के मां, डर लगे है यार। कोन भौजी के रे? कोन ई भौजी? भौजी के चले। कोन भौजी कहाँ कहे या तो हैं? जा कमर चल गेलै से नहीं गए भौजी। भौजी आ कोने चले पहुंचावे ला, बाप रे बाप। ए सरवा कही अरे चोरा नहीं क्या पकड़ाई है तो कही फलना है चिन्ना है। अरे तोरा भितरिया मार मारने के छोड़। बाप रे बाप। ए तू बच्चा हमरा वाली खेती में से घास काट के आए। वाले घास भैया काट के वाले आए। सरवा कही के नहीं। रोज रोज घास तू यहाँ के मतलब काट। नहीं, हम नहीं काटे चले वाले। फिर मारत मारत थपरा देबो हम अखन, थपरा देबो हम। तोर ई मजा रे घास बाग कला करत काल में नहीं भेल। आ जब हम घास बाग केने छी तकर बाद तू चोरा चोरा के काटबे रे, चोरा चोरा के काटबे रे, आ नाम झूठे के कहै छी दोसर बना है। अगर देखै छी मैन्युफैक्चर के, मैन्युफैक्चर के दादा के नाम की है? बादाम से। मारत मारत आई सब खानदान के हम काजू बादाम निकाल देबो। काजू बादाम निकाल देबो सबके, आई पूरा खानदान के सोझे गैर फाड़ देबो आई। चल वाली जुर्माना लेने बिना छोड़बो ना। छिटा कर, छिटा कर। उठ उठ उठ, छिटा छिटा कहाँ गेलै रे? राम जाने गेलो रे। छिटा तऽ एतऽ छलै ने रे, छिटा के लऽ कऽ गेलै? राम हमरा तऽ मारे छलै तऽ हम कहाँ देखलियै। अरे साला, चोर के पाछे चोर हैं? तोरा पाछे के छलो रे? मौगी कल के घर पहुंचा देला। मौगी? कोन मौगी रे, कोन मौगी? तू चिन्है छी? उठ उठ, के मौगी है रे? गाँव के मौगी छलै। गाँव के मौगी? केकर बाऊ है रे? चिन्है छियै। चिन्है छी? नाम से नहि चिन्है छी से? नाम से भौजी लगते। भौजी नहि लगता है? चिन्है छी ना? हाँ, चिन्है चल छियै। हमरा साथ चल, चल। के है आखिर? चल चल चल, सबके अंगना अंगना हमरा चिन्हा। के मौगी छलो हमरा घास काटि के पीछे लऽ गेल? वाले चिन्हा दे। चल। गे दैया गे दैया, ओते बेर भऽ गेलै, एको गो कामो नहि भेलियै। कथी साले जल्दी जल्दी खानो उनो बन गेली केला कथी? ई आंगन है रे आय? हम जानै छियै। ई कन्या है, देखी दा देखी ई हो। हम क्या रखिया जैसे? अरे चिन्ही ना, चिन्हा ना छी हाय? अक्कन कना चिन्हबै? गुरु भाई, ये कन्या ये घोग जे तन्ने छै, कनी मुंह देखा दिए त मुंह देखाइयो कनी। हिनकर केला मुँह देखबी हम आके से? आय, अरे मुंह देखबै में अहाँके की जाइए? ये की जाइए अहाँके मुंह देखबै? अहाँ के छी से कहू ना। बुझा बुझा, अरे हम गांव के छी चूना लाल, बुझलहुँ? हम आके चीनी उनी नहीं छी तऽ हम आके केना घोग देखा दू? बुझा है, अहाँके हम की लागब? ये भैंस उठरबे लागब आय जे एना कोनो नवका नहीं छी अहाँ, ये से मुंह देखबै में अहाँके लाज शरम होइए? कब गानै छियै मुँह? नहीं उघाड़े तो उघाड़ी ना, अपने से देखी ना, देखी ना। अहाँ के छी? हम घोग केला देखा जाइ अरे, छी? रुक रुक रे, आय, रुक। के छै रे तू? हम हमरा घरवाली के मुंह गाड़ छै? के कहिए? ए, छोड़, छोड़, छोड़। ए, क्या छोड़ दिए हो, क्या छोड़ दिए? आय, यह काम करवावे छै तू? हम ओकरा घरवाली के कहियो मुंहे नहीं देखलिए, हमरा घरवाली के मुंह देख। देख लेले तऽ की भऽ गेलै? किया देखबे रे? मैं कहूं किया नहीं मारिए? नहीं मारे सरबा के, एकटा हमहूँ मारलिए खूब मारि, आ तू मारबा? ठंडी है, बेचारा मरि तरि जेतै तऽ फेर। आई मर जाओ, कुछो भ जाओ, हमरा घरवाली के मुंह देखे वाला हैं? हम जाइ छी ओकरा घरवाली के मुंह देखे ला। जा। से तऽ हम नहि कुछ केलियो, हैया इएह केलको जे वएह के बेटा ओकरा हम सब हम ई की हैया? चुप रह बुढ़बा, कहि दै छियौ गाँव में यहाँ जे तू करबे नहीं फिरे छ, गाँव गाँव घुरने क्या? आ बौआ, हमर कोनो दोष नहीं है, कोनो दोष नहीं है। कोनो दोष जे नहीं। है से अपने दोष है। चल ये दोष है। चल। देख लेलिए आइ दिन से बुढ़बा हमरा दुआरे पर नहीं तो टांग हम तोड़ देबो हैं। छुछुन्नर चाहिए छुछुन्नर। आइए घोल 40 साल अहाँके दिमाग नहीं या चट से नाना के मुंह देखबऽ लगै छियै। आइ हमहूँ देखलियै ओकरा से कहै छियै, हम तारो घोघे तानि लेलियै। हमरा आवाज दै के चाही ने। संजोग मानो कि हम घर में छलियै, नहीं तऽ अहाँके जैसे मुंह देख लेत। आइ हम ओकरा घर यानी मुंह देख बुढ़ौरा लेबै। की जाने गेलियै कतऽ से छिछिया के हमरा घरे चलि अबियै। आ चुप मरकी वाला नहीं ले काम धंधा जे है से करू जल्दी। अरे तोरी भाई अत तऽ मामले गड़बड़ छलै बुझक तऽ एकरा चक्कर में हमहूँ साला के आइ मारि खा जैतौ, मारि खा जैतौ। मारि तऽ हम गेलियै। सरवा नहि तऽ आइ तोरा मारलको आ हमरो मारिते तब की करिते? आँय, कहलियौ। हँ। इएह मौगी छलै? नहि, नहि छलै। ई नहि छलै तऽ के छलै? आँय, के छलै? दोसर कोइ छलै। दोसर कोइ छलै? अरे चाहे जे भी रहै, चल हमरा तू देखा, लेकिन देखा के है गा? सबके अंगने अंगने चल, चल देखा, देखा के है? देखै छियै अपन। ई मौगी हौ, देखी ता। एने साड़ी पेन्ने छलै। के दैया, के दैया, ई तऽ चुनाव बुढ़बा है, आई चुनाव बौआ कहीं ई जो के पता करते करते हमरा तक त नहीं आबि गेल के माय की। इहे है। एने साड़ी पेन्ने छलै। एने साड़ी पेन्ने छलै। हाँ। मुँह देख, मुँह देख। की काम छै, की काम उघारियौ छै? ने कनि मुँह। है, की काम छै से? हाय कनि हाय, घोघ उघारियौ कनि। मुँह, हाँ? उघारियौ ने। घोघ उघारियौ। केकरो सामने हम घोघ उघारि लू? कथी उघारियौ पर, मुँह हे? देखा। देखियौ। कहि दै छै, कहियो कहि। सही बात, उघार, उघार, उघार रे छोरा। कहियो हाय कहि। कनि, हाय, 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 हाय। हमरा कनिया किया किया मुंह उघार के? हाँ, शरम नहीं जखन को पुताऊ लगता हाय, हमरा जबरदस्ती केना मुँह जाउ उघार। बा? रे हम उचित हम मुँह उघारे छियै। की उचित है, की उचित है, की करते हो कनिया के? रे हमर कोई चौक काटि लेलक। वो को जो काटने का तो जाके गांव में देखा कि हमरा घर में हमरा कनिया के मुंह गाँव में ये भौजी कटल के जो हमरे कल के कनिया से छिट्टा आनै ला। देखी, देखी। तो तोरा कल का हमर कनिया छिट्टा आने ला। हाँ। तोरा मतलब कि हमरे कनिया जो काट लेलकै तोहर। तो हम नहीं चिन्हबै, हाय। हमरा कहतै तऽ। अक्कर न कटलकै, हमर कटलकौ, हमर। तोहर कटलकै तऽ। रे कोनो बैली के चोर नहीं आयल छलै, एतबा दूर का चोर छलै, अपने गांव भर का चोर है न रौ। तो होते कोई और महिला। तो या मुंह देख, देख, अरे मुंह एहन देखबै के साड़ी तो के ने पहिरे है? हां, सही बात। अरे तो एहन मुंह के साड़ी देखबै के ने पहिरे है? अरे मुंह देखबै में की जाय हो? आय, कहीं मुंह देखे तो। ये जब अहाँ चोरी केबे ने केलिए, जो काटबे ने केलिए, तो अहाँ के मुंह दिखावे में की शर्म या? मुंह दिखाओ। मनसा कही के जो हम ही करल छी। बाप रे बाप। रे कहीं ना, रे कहीं ना। कथी का आब भगलू? नहीं, नहीं, हमर कनिया नहीं जो काटलक। हम केना केकरो मुंह देखा रे दियै? तू केना कहि देबही से नहीं कटल को? आय, ई देखलकै ने रे। मालिक या कटलक, मालिक या कटलक। या कटलक। ओ या कटलक मालिक। के कहल कि हम काटलियै? के देखल के बच्चा काट? के कहल? गई मैं गई। हाय, हाय। हाय, मुंह देखबै में की जाय? हमर, हम मुंह देख, देख, देख। ये छै, ये छै। अना तऽ हिप्पी चलै सब चीज। My गे। ये छै, ये भौजी। तोरी। हमरा टका छी भौजी, आ। आया तऽ कहने छलै पहुँचा देला घर पर। कहै छलै, पेट में बच्चा लग छै। ओ केना हेउर मारै आती। दर्द होइए। ओहो, एहि के मतलब इएह छौ नै? हाँ, कहलकै कि पेट में बच्चा या ने? हाँ। तऽ एकदम हौर मारे दर्द करैया डाँड़ सबमे तऽ से। कनि तू दऽ या हमरा। हाँ। जे हमर नाम नहि फंसत तोहर नाम। हाँ, ते हमरा कहलकै तो आबै ले। देखी, देखली मनसुका, आब सुनली ना? हे, हे। सुनली ना रे? हमरो मार की आदत लागल। हाय, इएह काम करै छी अहाँ, इएह काम करै छी। दोसर के खेती पथारी में की राखल है तऽ नहि राखल है तऽ आ उ काटि के अहाँ लऽ के चलि एबै। चोरिया वाला काम करै छी। ये माल जाल पोसने छी तऽ ई अपना बदौलत पोसू। अरे 2 कट्ठा 5 कट्ठा में अहाँ घास बाग करू, अपना में से काटि के खियाओ, दोसर में से किया खिबै छी? मालिक हमरा मारि के की भेलै? हे। आहाहाहा, तोरा हम बेकारे हम मारि देलियौ। उठाई, बेइज्जती करवा देला ना। हाँ? क्या करबे ला दूसरा खेती में जा रहा? तो चुप रह, चुप रह तो। खाना के कर के दूसरा खेती में जाला? नहीं जी तो माल जाल कथी खैतै? भोकरे छलै भूखे माल जाल, भूसा और खत्म छलै, कथी खेती माल के? तो हमरा कहता ना, अभी आके बेइज्जती कर रहे ना। हे, पहिला बार छलै ताहि दुआरे छोड़ि देलियौ तोरा बहू के, नहीं तो दूसरा बार ना करतौ तो तोरा से जुर्माना लेने बिना छोड़बौ ना। काका है, गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। हाँ, गलती भऽ गेलै रे। हाँ। माल जाल पोसने छै तऽ ई अपना क्षमता से पोसू। अच्छा, हम व्यवस्था कऽ लेबै अगला बार से। अपना व्यवस्था कऽ के राखने रह। हाँ, कऽ लेबै, कऽ लेबै। भुस्सा सैत गेलौ, फलना सैत गेलौ। हाँ। आब की कहै छी आब? रे खेती पथारी कर, आब अपने से घास बाग कर, अपने जौ बाग कर। देखथुन बाबू, जे भेले से भेले, अब माफ कर देथुन, आगे से इनका खेती में नहीं जबन। हाँ, आगे से ध्यान देने रह। चल रे। मालिक मारलियै से। मारलियौ से? हाँ। अच्छा, चल चल, तोरा हम ये अंडी के तेल आनि देबौ। रंडी के? चल रे, अंडी के, अंडी के, बुझले? हाँ। कतऽ चोट लगलौ? ई गैर पर। हाँ, तऽ अंडी के तेल लऽ कऽ अपन मालिश करिहा गैर पर, बुझले? जी। चल चल, देख लिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लिए केहन केहन गांव घर के छुधर मौगी होता है। हाँ, दोसर के खेती पथारी में से जाके घास काटि ले कर अहें सब कहियो तो यो अहाँ माल जाल पोसने छी तऽ अपना खेती करू आ अपने घास बाग करू, जौ बाग करू, गहूँम बाग करू। आँय, आ दोसर के खेती में से कते दिन अहाँ चोरा चोरा के खिएबै? कते दिन? 100 दिन का चोर एक दिन पकड़ाइए जाइ है। ताहि दुआरे जेहन गलती ई मौगी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।